हेलो बौआ सब, की हाल अइ? ठीक छी अहाँ सब? आइ हम फेर एकटा नव खिस्सा लऽ कऽ एलहुँ हेँ, पंचतंत्र के खिस्सा। आर पंचतंत्र के आइ के खिस्सा में अपना सब ककरा बारे में सुनबै? बगेड़ी। बगेड़ी बुझै छियै? बगेड़ी होइ छै स्पैरो के कहै छै, गौरैया के। ओकरा आर हाथी के बारे में अपना सब सुनब। लेकिन ओहिसँ पहिले पिछला बेर हम एकटा सवाल पूछने रही कि पंचतंत्र के विद्वान जे छलखिन हेँ से लिखने छलखिन हेँ, ओकर जवाब बताउ। बहुत बौआ सब हमरा जवाब पठेलखिन हेँ, तऽ चलू अपना सब सुनै छी। लागै छै सौम्या दीदी, हमर नाम दीपांशु झा, हम बिरसाइत मधुबनीसँ बाजै छी आओर हम दिल्लीमे रहै छी। हमरा अहाँके ऊँटक घण्टी बड्ड नीक लागल खिस्सा आओर अहाँके जवाब अइ विष्णु शर्मा। प्रणाम सौम्या मासी, हम राजवीर ठाकुर गुजरातसँ बाजि रहल छी। ई खिस्साके जवाब छै पंचतंत्रके खिस्सा विद्वान विष्णु शर्मा लिखने छलै। हमर नाम जानवी सिन्हा अछि, हम पटनासँ बाजै छी। समय मौसी, ई कहानी हमरा बड़ नीक लागल। ई कहानीके उत्तर छै विष्णु शर्मा ई खिस्सा लिखबैत छलै। हमर नाम जानवी सिन्हा अछि, हम पटनासँ बाजै छी। ई कहानी हमरा बड़ नीक लागल। ई कहानी उत्तर छै विष्णु शर्मा। Thank you बौआ सब, अहाँ सब बहुत सुन्दरसँ अपन जवाब पठेलहुँ हेँ। तऽ चलू आइके खिस्सा सुनै छी। लेकिन ओहिसँ पहिले हमरा बहुत बौआके मम्मी पापा सबके अबैए कि हुनका ई वाला खिस्सा भेट नहि पबै छनि यूट्यूब पर, तऽ एना करू कि नीचाँमे सब्सक्राइब लिखल हैत, सब्सक्राइबके बगलमे ओकरा दबा लिअ पहिले, आ ओकर बगलमे एकटा छोट सनके घण्टी बनल अछि, छै ने, तऽ ओकरा से दबा लिअ। ओ घण्टी दबेलासँ जखन जखन हम नवका खिस्सा यूट्यूब पर देबै तऽ अहाँ सब सुनि सकै छी, आ एकोटा खिस्सा अहाँ सबके मिस नहि हैत, झटसँ भेट जायत। नहि तऽ जल्दीसँ दबा लिअ तऽ सब्सक्राइबके बटन आर घण्टीके बटन। चलू बहुत बढ़िआँ, आब हम खिस्सा सुनबै छी। एकटा जङ्गल छलै, ओहि जङ्गलमे एकटा जोड़ा रहै छलै बगेड़ीके, मतलब ओ स्पैरोके, गौरैयाके ओ जोड़ा रहै छलैए। ओसभ बड़ा खुशसँ अपन नीक जकाँ रहै छलै, ककरो तङ्ग नहि करै छलै। आर ओकरा घरे घोंसलामे एकटा की रहै, खूब सुन्दर छोटू छोटू अण्डा रहै। दूटा अण्डा ओ बगेड़ी सेहो देने रहै। तऽ दुनूटा बगेड़ीके जे जोड़ा रहै से वेट करै छलैए कखन अण्डामे से छोटू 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 जे छै ने बेबी स्पैरो, बेबी बगेड़ी, बौआ स्पैरो जे छै से निकलतै, से ओसभ वेट करै छलै। आ बौआ सब यौ, जङ्गलमे ओहि साल बड्ड गर्मी पड़ल रहै, बहुत गर्मी, जेना एखनो बहुत जगहपर गर्मी सब छै ने, तेनाहिए ओ गर्मी पड़ल रहै। एकटा हाथी जे रहै तकरा ओ पानि नहि भेटै छलैए, से ओ हाथीके ने से एकदम जेना लगै छलैए कि जे ओकरा तेना ओ हाथियोके दिमाग घूमऽ लागल रहै। ओ हाथीके फुरेबे नहि करै छलै। ओकरा जे गर्मी बेसी लगै छलैए ने, ओ की करै छलै पता अइ? जङ्गले उखाड़ऽ लगै छलै, जेना कतहुसँ गाछ उखाड़ि लैतै, पूरा जङ्गलमे दौड़ऽ लगितै, ओ छै झाड़ी झूड़ी जे सब रहै तकरा सबके तोड़ऽ लगै छलै, आ जोर जोरसँ सूँढ़ उठा उठा कऽ चिंघाड़ऽ लगै छलैए। ओ हाथीके गर्मी लगै छलै तऽ ओ अपन इएह सब करै छलै। आब की करबै, अलग अलग जानवर अलग अलग अपन प्रकार हुनका। बहुत गोटाके गर्मीमे बहुत किछु करै छथिन, तऽ हाथी अपन इएह करै छलथि हेँ। आ ओकर बाद ओ की करै छलैए कि जे बड़का गाछ रहै छलैए जाहिपर ई बगेड़ी सब रहै छलै, ओकर गाछके हिलबऽ लगै छलैए। आब ओ बगेड़ी सबके बड्ड डर भऽ जाइ छलैए, कियाकि ओ गाछके तेनाके हिला दै छलैए कि ओकर जे अण्डा रहै से हिलऽ लगै छलैए। एक दिन एनाहिए ओ हाथी एलै आ एनाहिए करै छलै, जे ओ एना एना हिलबै जे छलैए ने बौआ सब यौ, से ओकर घोंसले तोड़ि देलकै। आब ई दुनू बगेड़ी घोंसला तोड़ियो देलकै। ओकर घोंसले तोड़ि देलकै। आब ई दुनू बगेड़ी जे रहै से बहुत चिन्तामे पड़ि गेल कि अरे आइ तऽ हम एहिमे तऽ हमर सबके अण्डा अइ, ई तऽ हमर सबके घोंसला तोड़ि देलक, अण्डा तऽ हमर सबके बचि गेल, लेकिन ई हाथीके तऽ बात ठीक नहि छै, एकरा तऽ सबक सिखेबाक चाही, एना तऽ ककरो नहि करैके चाही। कतेक चिड़िया हेतै अपन घोंसला बनेने हैत, अपन अण्डा रखने हैत, ओहिमे छोटू छोटू बच्चा हेतै ओकर सबके, ई केना हाथी करै छै? तऽ ओ जे गौरैया, ओ जे स्पैरो रहै, बगेड़ी रहै, से बहुत उदास भऽ गेल जखन ओकर घोंसला टूटि गेलै। आब ओ अपन अण्डा सब कतऽ रखितै? तऽ खूब उदास भऽ गेल दुनूटा बगेड़ी। ओकर एकटा दोस्त छलैया, ओकर दोस्त के रहै? कठफोड़वा यानी वुडपेकर। वुडपेकर अहाँ सब देखने छियै? ओकर आवाज सुनने छियै? हे देखियौ, ई आवाज छै ओकर, सुनलियै? आब अहाँ सब चिन्ह गेलियै ने वुडपेकरके आवाज? आब अहाँ कतहु सुनबै तऽ अहाँ बुझि जेबै कि की छै, कठफोड़वा। तऽ ओ कठफोड़वा जे रहै, वुडपेकर मने जे अपन चोँचसँ ने ओ घोंसला बनबै छै, अपन जे लकड़ीके होइ छै ने, गाछ जे होइ छै, तऽ अपन चोँचसँ टक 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 कऽ कऽ बनबै छै, तैँ ओकर नाम छै कठ। कठ मने काठ, लकड़ी, फोड़वा, तैँ ओ कठ अपन कठफोड़वा जे रहै छै ताहिसँ बनबै छै। आ वुडपेकर ओकरा अंग्रेजीमे कहै छै, तऽ वुड मने लकड़ी, ठीक अइ? तऽ वुडपेकर देखलकै कि अरे ई दुनूटा तऽ बहुत उदास भऽ गेलै, दुनूटा हमर दोस्त, दुनू चिड़िया जे रहै बहुत उदास है, दुनू बगेड़ी, की भऽ गेल? वुडपेकर उड़ि कऽ गेल ओकरा सब लगमे, पुछलकै की भेल दोस्त सब, अहाँ सब एते उदास किया छी? तऽ कहलकै कि हमर सबके आइ घोंसला तोड़ि देलक ओ अथी, आब ई हमर छोटू छोटू अण्डा अइ, एहिमे दूटा, ई सब हमसब लऽ कऽ कतऽ जायब, कतेक मेहनतसँ घोंसला बनेने रही। तऽ कहलकै कि जे ई हाथीके तऽ ठीक बात नहि छनि, गर्मी लगै छनि तऽ जाकऽ अपन पोखरिमे बैसि जैतथि, कोनो तऽ कोनो ने कोनो पॉन्ड तालाब तऽ हेतै, ओहिमे बैसि जैतथि, नहा लैतथि, ई कोनवला बात भेलै कि गाछे उखाड़ऽ लागब? वुडपेकर कहलकै एकरा तऽ कनिक मने कनिक तऽ बतेबाक चाहियनि हाथी भाइके, एनाके तऽ नहि करैके चाही, चलू कोनो उपाय करै छी ताकि हाथीके अपन आइडिया जे छनि, जे हुनका गर्मी लगै छनि, जे ई करऽ लगै छथि, जङ्गलके जे उखाड़ऽ लगै छथिन, से अपन ई आइडिया बदलि लेथि, कोनो उपाय सोचै छी एकर, नहि तऽ एना तऽ कतेक घोंसला ओ खसा देथिन, कतेक जङ्गलके ओ गाछ सब तोड़ि देथिन। सब कहलकै हँ हँ चलू चलू, सोचू सोचू किछु उपाय। तखन ओ अपन एकटा तीनटा दोस्तके बजेलक, एकटा माछीके बजेलक, माछी मने मक्खी, फ्लाई, आर एकटा अपन मेढकके बजेलक, बेंगके बजेलक, आर अपन दुनू दोस्तके ओ सबटा कथा कहि देलकै। कहलकै कि देखू अपना सबके हाथीके से ठीक करैके अछि, से ओकरा ई नहि कि आब डाँटि डपटि कऽ बुधियार जकाँ ओकरा बुझा कऽ ठीक करबै। सब कहलकै लेकिन कोनो आइडिया तऽ सोचू, हाथी तऽ गप्पे नहि मानैए। हमरा एकटा आइडिया आबि गेल, कतेक घोंसला बनेने छै, सबके ओ तोड़ि देतै, गाछ उखाड़ि देत, पूरा जङ्गले खराब भऽ जायत अपन सबके। सब कहलकै हँ ई बात तऽ सही कहैए कठफोड़वा, चलू किछु सोचै छी। तखन कठफोड़वाके एकटा आइडिया एलै, ओ कहलकै कि जखन हाथी कतहु बैसल रहै ने माछी भाइ, अहाँ की करब, एना कऽ आवाज निकालब ओकर चारू बगल कि जे ओकरा नींद आबऽ लगतै, जहिना कि करबै ने तऽ ओ सुतऽ लागत, ओ जखन सुतऽ लागत तखन हम की करबै, हम ओकर आँखि लगमे जाकऽ अथी जे सूँढ़ छै ओकर आँखि पर या सूँढ़ पर हम एक रत्ती अपन चोँचसँ 2-3 बेर एना एना कनिक हल्का हल्का ओकरा छू देबै, तऽ ओकरा हेतै की, तऽ ओकरा कनिक दर्द जकाँ हेतै, कियाकि कठफोड़वाके चोँच तऽ कनि नुकीला होइ छै, तऽ ओकरा कनि कनि दर्द जकाँ हेतै, तऽ ओ जायत कतऽ दर्द कम करै लए, ओ जायत अपन पोखरिमे, आ जहिना पोखरिमे जायत तऽ हम हुनका पोखरि दिस नहि लऽ जेबनि, हम हुनका थालवला पोखरिमे लऽ जेबनि, कियाकि थालवला पोखरिमे ओ बैसल रहता ने, हुनकर गर्मी कनिक शान्त भऽ जेतनि, कियाकि थालमे हुनका आरामसँ नीक लगतनि, ओ मड्डीमे ओ मड्डी पटल्स करैत रहता अपन, ओ थाले थाल खेलाइत रहता, आ ओतऽ कनि दिन ओ रहता तऽ हुनका अपने नीक लगतनि, कियाकि पोखरिमे से तऽ ओ फेर निकलि कऽ चलि एता, जे थालवला रहतै मड्डी पटल्स रहतै ताहिमे से तऽ ओ नहि निकलता, तैँ हम हुनका थालेवलामे लऽ जेबनि। तऽ सभके आइडिया ठीक लगलै, हँ हँ हाथीके गर्मीके शान्त करू। सभटा विदा भेल आ जहिनाके विदा भेल, हाथी एक जगह बैसल रहए, ओकरा बगल बगलमे जाकऽ एना कऽ कऽ आवाज कऽ कऽ माछी भिनभिनाय लागल ओकर अगल बगल। कनिए देरमे हाथीके नींद आबऽ लागलै। जखने हाथी अपन आँखि ताँखि बन्द कऽ कऽ ओतऽ बैसि कऽ सुति रहल कि कठफोड़वा गेल, अपन चोँच लऽ कऽ ओकर चोँचके ओकर सूँढ़पर, ओकर देहपर, ओकर माथापर कनि कनि ओकरा ओकरा पिन कऽ देलकै। तऽ हाथी कहलकै, ओह की हमरा देहमे गड़ैए सुइ जकाँ, ओह ओह ओह। ओ देह हाथ हिलबऽ लागल। फेर ओकरा कनि ओकरा बेसी ओकरा गड़ऽ लगलै ने, तऽ ओ ओकरा एकदम जेना दर्द करऽ लगै छलैए कनि कनि कऽ। तऽ कहलकै, जाइ छी एकरा पानिसँ धो लै छी। जहिना गेल ओ पानि लगमे, ओतऽ के रहनि? ओतऽ रहनि अहाँके बेंग। टर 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 करैत। तऽ हाथी अपन ओ तऽ आँखिए बन्द केने हाथी जा रहल छलथि हेँ, तऽ ओ बुझलकै कि जे अच्छा एते पोखरि अइ, बेंग तऽ एते बजैए, एकर मने पोखरि एते छै। लेकिन बेंग तऽ पोखरि लगमे नहि रहै, ओ तऽ मड्डीवला पोखरि लगमे रहै, जाहिमे खूब थाल कादो कीचड़ रहै, से वलामे रहै। ओते बेंग, बेंग सबके तऽ सबक सिखेबाक रहनि, ओ ओते बैसि कऽ टर टर करै छलथि हेँ। हाथी अपन आँखि बन्द केने चलि गेल आ सीधा एक पैर धलकनि, थालेवला पोखरिमे ओ फँसि गेला। ओ अपन जहिना दोसर पैर रखला, आर धँसि गेला, धीरे धीरे जाकऽ ओ थालवला पोखरिमे बैसि गेला आ पूरा ओकर देहमे थाल लागि गेलै। से तीनू दोस्त ताली बजबऽ लगलै। तीनूटा जे दोस्त रहै से ओतऽ इकट्ठा भऽ गेल आ कहलकै, हाथी भाय, अहाँ थालवला पोखरिमे छी, कनि आँखि खोलू। हाथी आँखि खोललक। कहलकै कि आब अहाँ कनि दिन एहि पोखरिमे रहू, कियाकि अहाँ बहुत तंग केलियै यऽ सबके, जङ्गलमे बहुत गाछ उखाड़लियै, बहुत रास अहाँ बगेड़ीके पूरा अहाँ घोंसला उजाड़ि देलियै, कतेक आरो पक्षीके घोंसला उजाड़ि देलियै, कतेक छोट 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 जीव रहै छै जङ्गलमे, अहाँ तऽ सबके उखाड़ि देलियै यऽ। तैँ अहाँ कनि, अहाँके गर्मी बड्ड लगैए, बात तऽ हमसब बुझै छी, तैँ अहाँ कनि दिन एहि थालवला पोखरिमे रहू, अहाँके गर्मी कम लागत। बस हाथी बुझि गेल, ओ ई सब हमर गलती रहए, से ई सब हमर गलतीके सुधारै छलैए। लेकिन ओकरा थालवला पोखरिमे ने नीक बड्ड लागि रहल छलैए, ठण्डा ठण्डा लगै छलैए। तऽ ओ सबके कहलकै, ठीक अइ, आब हम एना नहि करब, लेकिन कनि दिन हम ई थालवला पोखरिमे रहब, अहाँसब हमरा फेर निकालि देब। तऽ तीनू दोस्त कहलकै, से चिन्ता नहि करू हाथी भाइ, हम तीनू दोस्त अहाँके निकालि देब, लेकिन अहाँ कनि दिन एहिमे शान्त रहू, अपन गर्मीके शान्त करू। तऽ हाथी अपन फेरसँ सूँढ़ उठा कऽ ओकरा सबके thank U कहि देलकै आ ई तीनू दोस्त अपन चलि गेल आ बगेड़ीके जाकऽ सबटा खिस्सा कहि देलकै। सब खूब खुश भऽ गेल, किएकि आब जङ्गलके केओ नहि उखाड़तै, सब आब अपन बढ़िआँसँ रहऽ लागल। तऽ नीक लागल खिस्सा? चलू आब हम पूछै छी एकटा सवाल। सवाल ई रहै कि जङ्गलमे ककरा बड्ड गर्मी लगै छलैए आर ओ जङ्गलके सबटा गाछ उखाड़ै छलैए? सवाल एक बेर फेर, जङ्गलमे ककरा बड्ड गर्मी लगै छलैए जे अपन गाछ उखाड़ै छलैए? अहाँ सब अपन जवाब अपन मम्मी पापाके कहबनि कि हमरा नेना बुतरू @gmail.com पर पठा देथिन। ठीक अछि, आब हम चलै छी, बाय बाय। अहाँ सब अपन ध्यान राखब, गर्मीमे खूब पानि पियब आ सबटा हॉलीडे होमवर्क सब सेहो कऽ लेब। हम फेर आओरो दोसर दोसर आब खिस्सा लऽ कऽ आयब। आब हम अहाँ सबके अकबर बीरबल आर तेनाली रामाके खिस्सा लऽ कऽ आयब, बहुत मजा आयत सुनैमे। तऽ चलू आब हम जाइ छी, bye bye, take care, love you all.